छोड़ी गे, तोरा साफ साफ हम बुझि गेलियौ तू केहन हसीना छी। एकटा ई करियाबा मरदबा, ई भैंसा मरदबा करियाबा तोरा देख के कानि गेलौ। तू कोन हसीना छी गे? हैं हैं कोन हसीना छी? एकटा बेचारा ई भैंसा मरदबा करियाबा तोरा देख के कानि गेलौ, तू कोन हसीना छी? आ तहूमे हमरा पटाइले चुपतो तोरा पसीना। हैं गे, ककरा चुपतो पसीना? कतऽ गैर दऽ के चुबै छै पसीना? हैं तोरा पटियाबै, तोरा पटियाबै तऽ चुटकीके काम छै, एक मिनट तोरा पटिया लेबौ, पसीनो ने कतौ चुबै देबै हम। मुँहके फेस देखी ने केना लागै छै। हमरा पटाबै लए चुपतो पसीना, आ हम स्वर्गके छियै हसीना। हस केहन हसीना छी तऽ एकटा करियाबा ई भैंसा मरद कानि गेलौ तोरा देखके। नमस्कार, good morning, good afternoon, good evening. आइ हम अहाँ सबके अगाड़ी रोस्ट वीडियो लए कऽ चलि आयल छी। अहाँ सब सोचैत हेबै ई मैथिली सॉन्गके रोस्ट वीडियो किया बनाबै छै। तऽ देखू, जब हम यूट्यूबमे सर्च करै छी मैथिली सॉन्ग सुपरहिट सॉन्ग कहिके लिखल आबैए, बहुत तरहके लिखल आबैए। तऽ हमरा सबके वीडियो देखै छी तऽ वीडियो शुरूसँ लास्ट तक देखै छी, लेकिन कतहु मन नहि पड़ैए कि गीतोके वर्ड जे रहैए ने तऽ बहुत नहि नीक, गन्दा गन्दा वर्ड आओर रहैए, बुझलियै। आओर वीडियो बनाना रहैए तऽ ओ मन पसन्दके वीडियो नहि बना, ताहि दुआरे हम आइ ओही सबके रोस्ट करै लए आयल छी। अहाँसब एहि वीडियोके रोस्ट नीकसँ देखब आओर इन्जॉय लेबै, लेकिन वीडियोके अन्यथा नहि मानब, ई सीरियसली नहि मानब, ई सिर्फ आओर सिर्फ मजाकके लेल बनायल जाइ छै। अहाँसब अन्यथा नहि मानब, सीरियसली नहि मानब। धन्यवाद। लभ के तू लाली लगाबै छै, सब छोरा के हो सुराबै छै, छोरा के हो सुराबै छै। रे छोरा रे, ओ चाहे तोरा लव के लाली लगाबो चाहे कुछो के लाली लगाबो, तोरा वैसे कोन मतलब रे? मुँह नमरा कहीं के लव के लाली लगाबै छै तू, सब छोरा के होश उड़ाबै छै। तू पहले कंट्रोल में छी रहो, हैं कंट्रोल में छी तू? छौरी के पाछा डांस कर दै छियै, लव के लाली लगाबै छै, सब छोरा के होश उड़ाबै छै। ककर होश उड़लै रौ? हमर होश उड़ल छै? हैं छोरा नहीं तऽ मुँह नमरा छोरा कहीं के सब छोरा के होश उड़ा, सब छोरा के नाम नहि ले तू, तोहर होश उड़ै छौ तऽ से कह। सब छोरा के होश उड़ाबै छै, लव के लाली लगाबै छै, सब छोरा के होश उड़ाबै छै। सुखीपुर बाजार। कहो राइटर संतोष राली गे, लागल छै तोरे बीमारी गे, गल छै तोरे बीमारी गे। मान लियो तोरा लव के बीमारिये लागि गेल छौ, मान लियो तोरा लव के बीमारिये लागि गेल छौ, जाके डॉक्टर से दवाई करा, हैं डॉक्टर से दवाई करा। आ नहीं तो गए छोड़ गए, तू एकटा बात सुन गे, एकरा छोरा के लव के बीमारी लागि गेल छौ, बुझली? तू घर जो, बुझली, छोरा के साथ छोड़ तू घर जो, एक चुरुक मुति लिह और कथी कहै छै जे छोरा के पिया दिह, लव के बीमारी हटि जेतै। छोरा के लव के बीमारी लागल छै कहने कहै छै संतोष राइटर बिहारी गे, आ लागल छै छोरा के लव के बीमारी के। एक कहलू छोड़ी तोरा हम, एक चुरुक मुति दिह आ छोरा के जाके पिया दिह, लव के बीमारी हटि जेतै छोरा के। छोरा पटिया ले आ आ। तोरा हिप्पी में गे फांसी लटकबो, तोरा हिप्पी में गे फांसी लटकबो, जल्दी से एकरा कटा ले। लटक, हमहूँ देखै छियै तू लटक केना तू एकर हिप्पी में फांसी लटि जाइ छी। मुँह नमरा छौड़ा नहीं तन तोरा हिप्पी में फांसी लटकबो के जल्दी से एकरा कटा ले। रे चौ केस हैं हिप्पी कटा ले तऽ हैं, एतबे एतबे तऽ छौ, एतबे एतबे तऽ छौ, आ तैं तू फांसी लटक जेबे। मुँह नमरा। एक बाप के बेटा छरे त छोरा पटिया ले आ आ। एक बाप के बेटा छरे त छोरा पटिया ले। आ, ले न अलुआ, ले ली न अलुआ। छौरी कथी कहै छौ? एक बाप के बेटा छी तऽ हमरा पटा ले। निर्लजा शरम बेशरम तू रौ, एहन बात तोरा छौरी कहि देलकौ। तोरो भाई, भाई तू सुनि ले, तोरो कहै छौ छौरी कथी कहै छौ? एक बाप के बेटा छी तू पटा ले। तू क्या बाप के बेटा छी कहि तऽ? एकटा बाप के बेटा हेबी, पटा ले छौरी के रे। आ पटा के सार के ठोक ठोक, सार के ठोक। ई छौरी बड सनकि गेल छौ यार, ठोक ठोकबे करे सार, छोड़े के नहि छै भाई, छोड़े के नहि छै, ठोकबे कर पटा के। एहन चैलेंज ककरो देतै? एक बाप के बेटा छै रे, तू छोड़ा पटा ले, आ तहूमे ऐ ऐ छौरी के बुझी पूरे मन छौ बाबू, पूरे मन छौ, एकरा पटा के।